ना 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 ओही में डालबै ना। देखो लियो, देखियो देखियो ई की कर रहल छै। ले डाल डाल ना डाल ना, हटै किया छै, हटै किया छै। देखियो देखियो बहुत गलत कर रहल छै। देखै ले है, ऊपर से एकटा गिफ्ट लेके एले है, हाथ में दिया से तोर मन नहीं भरलौ है त तू ओकरा ब्लाउज में घुसावे लगलही। ब्लाउज में रे तोरा घर में my बहिन नहीं छौ, तोह बेटी नहीं छौ। हां निकाल एतऽ से, निकाल, दोबारा इहे मत सारा दुआरे। हे ले लिए मोबाइल दुकान में गेलिए रह ना शाम में, तो इहे मोबाइल ले लिए। देखियो मोबाइल ठीक है, कितने में दे? 1600 के, 1600 के कहलिए 12,000 वाला मोबाइल देबै, लेकिन अभी के देखते ना दिन समय खराब है। तो उ मोबाइल the ना ना ऊपर बहुते कुछ देखै छै लोग, तो ओते देखे के अभी ना है। तो वीडियो कॉलिंग बात करती रहा ना, वीडियो कॉलिंग बात की करबै, फोन फोन से बात भ जते ना उतने है। खलिए कि ना खलिए, हमहू एतबे पूछबे खलिए कि ना खलिए, बस उतने हमरा दरकार है। अभी अभी पूरा खोल के बात करे के रहे छै वहां सब। हां नहीं बात बुझा छै, वीडियो कॉलिंग से की होते, कुछ नहीं होते। चलू के त मोने ने लगे छी, हम परेशान परेशान हो जाय छी अकेले अकेले। कहां परेशान होय छी, अखने दूटा दोस्त आत ना अहाँ के त तुरते भागि जात त परेशान। हां तो ओइ में तो मन लगबे करे हमरा, बुझलिए ना। गोर लगै छी सब गोरा के। हां रहू, आनंद रहू, आउ आउ बैसू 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 भौजी। हां अहूँ बैस जाओ। हां हां की आवे में कोनो दिक्कत नहीं ना भेल? नहीं कोई दिक्कत ना भेल, बुझलिए। अच्छा कनी प्यास लाग गेल है खाली। अच्छा तो हम पानी पिया दै छी, कनी अहाँ बातचीत करू, पानी पिलाओ, हम हिनका कनी पानी पिया दै। ठीक है जाइए ना, जाओ तब कहू कुटुम केना केना केली। ठीक है कुटुम, अपना कहियो। ठीक है, ठीक छै, चलै छै काम धाम सब ठीक ठाक? अभी कहाँ चले है, अभी तो बैठारी है, बैठारी छै, मंदा चल रहा है। हाँ अभी तो शादी ब्याह के घर में तो बुझबे करे छियै, कनी इधर उधर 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 काम पर जाके कोनो। सही बात। नाश्ता करू, नाश्ता करू लिया, पानी उनी पीऊ। हां पानी पी ले छी। हां पीऊ पानी के। बिस्किट हम नहीं खाइ छी बुझलो। की आइ नहीं निक लगे है? ना नहीं घरो पर नहीं खाइ छी। अच्छा त अहाँ खाइ छी ना? अहाँ खाओ। हम त खलिए। बिस्कुट हमरा बचपने से पसंद नहीं था। भुजा खाना उ दाल। हां चना चूर चिकना के लेल ठीक है। चिकना के चिकना जा ओही में चटपटा के लेल। नहीं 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 कोनो बात, चटपटा ना होइ छै चिकना के लेल, चटपटी चीज। तारी उरी नहीं ना पिए छी यो कुटुम? ना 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 एने काम करता, से सब काम नहीं करब। नहीं अपना सब के त तारी उरी के एगो कसैली खेबे नहीं करे छै त कुछ ना। आ गाल चुटक गेल। हां पहले बात है जे 2 साल पढ़ाई कर ले बड़ा ध्यान से। अच्छा बुझलिए, और ध्यान से पढ़ैत पढ़ैत ना एगो टेंशन भऽ गेलै। कथी के? लड़की पीछा पड़ गेल छल। अच्छा ओकरे छोड़ाबे में टेंशन छल। कथी भेल छलै जी? ई सब बात क्या बुझै छै? सुनू हमरा बुझाइए ई लोकल चंगा से अहाँ बुझि छी, छोड़ा गाल उल सब चुटक रहल लड़का के वही चलते ना। कुटुम गाल उल केना चुटक गेल कहलहुँ ना, ओही वाला प्रॉब्लम। तो की भेलै मतलब नहीं समझलियै, पूरा खोल के बतेबै तखन ना। देखियो लड़की देखा दियौ हमरा, जाय के छै तऽ टाइम नहीं छै। लड़की देखा पसंद हो तऽ अभी बात फाइनल कर देब, नहीं पसंद हो तऽ चलि जायब, एते विलम्ब नहीं करै छै। भौजी खबै अहाँ? नहीं खाओ ना अहाँ। पानी में बोर के किया खाइ छी अहाँ? ओ के छै? नाम गिनबै छी अहाँ? यौ कुटुम के छै? भौजी है। ओ इहे छै भौजी। हां इनका भौजी छै। ये भौजी भेल हमर। अहाँ के भौजी है ना? हां हमर भौजी त इनकरे भौजी छियै। त पड़ोसी के थोड़ी ना कहीं भ सके आबि गेल आबि गेल। आब दीदी बैठ बैसू। यहाँ हमर ननद भेलखिन। ये हां लड़की यहाँ भेलखिन। पीछे से हटू ना। नाम की भेल? ललिया कुमारी। ललिया कुमारी। आ बाबूजी के नाम? बाबा भोला बाबा। आ बाबा जी के नाम? बरहम बाबा। बरहम बाबा। पूछ लिया तब खाए की कह लफुआ ठंडा नहीं खाइ छी। आ बड़का भैया के नाम? भैरव बाबा। छोटको भाई है ना? हाँ। उनकर नाम? शिव कुमार। ओ आ भाभी के यानी भौजी देवी। कथी? फूलन देवी। फूलन देवी। फूलत रही अहाँ के भौजी की? नहीं नहीं नाम छियै हमर। अहाँ के माँ के नाम की भेल? अमरावती। ठीक है, नाम गाम पता सब चीज ठीक है। कनी बतेबै अहाँ अपना शॉर्टकट में गाम नाम के पता एड्रेस जगह कहै छथि। उ सब त अहाँ के बुझले या? बुझल तऽ सबके रहै छै, लेकिन अपना मुँह से बोल देबै तऽ बुझबै ना जे। हाँ, दरभंगा जिला घर भेलै। दरभंगा हमर जिला भेलै। हाँ, दोनार में हमर घर भेलै। घर भेलै, पोस्टो ओतै छै। हाँ हाँ, होइ छै होइ छै। इएह छै। आ पढ़ल कते छी? हाँ, मैट्रिक पास। मैट्रिक पास छियै। और पढ़बै? पढ़ऽ के लेल नाम लिखाबऽ लेल जाइ छलियै, मतलब इंटर में तऽ कुत्ता काट लेलकै ना भौजी, तऽ चलि एलियै लौट के, तकरा बाद नहि गेलियै कहीं। हमहूँ कृषि विभाग के तैयारी करै छियै, अखन भेलै नहि। कुत्ता काटले तऽ इलाज इलाज कराइ लै छै कि नहि? झड़बै लै तऽ इलाज नहि करेने छै, केहन बात कहै छै? तखने जाकऽ देखै छियै इंजेक्शन दियलियै, झड़बेलियै, सब कुछ सुइया दियलियै। हाँ, तऽ इंजेक्शन कहाँ देलक? ढोरी में? ढोरी में। केहन बात करै छियै अहाँ? अहाँके बोले नहि आबै है। ई पहले पहले पैर नीचा करू ना। पहले ठनका ठनकै छलै तऽ हम कुत्ता जकाँ कोकियाइ छलियै, आब नहि कोकियाइ छी। चक्का लगे है साफे। ठीके है। देखियौ भौजी, हमरा लड़की पसंद यऽ, समझलियै? अहाँके पसंद है? हाँ, हमरा तऽ पसंद। अहाँके पसंद है भौजी? हमरो पसंद छै लड़की। हमरा काज या कुछ नहीं करबाके लेल। आब दान दहेज हमर पिताजी लेबै आ चाहे नहीं लेबै, कियाकि हमरा सौदा पसंद भऽ गेल आ रखबै हम, ताहिके दुआरे हम फाइनल कऽ रहल छी अहाँके जे लड़की पसंद यऽ। ओहिके दुआरे हम लड़की से 2 मिनट बात करब, ओकरा पर्सनल हमरा बात करबाके यऽ। ओकरा हम एक छोटा सा गिफ्ट। सौदा कहै छी, पाइ दऽ के कि नहि एलियै यऽ? माने उहे ओकरे लोग सौदा कहै। एना कहियौ ने कि जीवन साथी हम खोजै। नहीं, हमरा कहै में गलती भऽ गेलै। अहाँ संगे जायब। अहाँ की कहलियै कुटुम? टेंशन नहीं ली। नहीं समझलहुँ, की कहलियै? बात हुनका से हमरा करबाके यऽ। कोन बात करबाके? तऽ सब आदमी छी, बात करू। बात करू। सब आदमी के बात तऽ सब दिन होबे करै छै, लेकिन आइ हमरा पर्सनल बात करे के है ना। अरे तऽ सुनू, अहाँके शादी हैत तहन अहाँ पर्सनल बात करबै। अभी अहाँ की पर्सनल बात करबै? जे करे के या सब आदमी के बीच मान लियौ ना, आब लड़का लड़की पसंद भऽ गेलै तऽ शादी विवाह तऽ होबे करतै। हाँ, तऽ अहाँ पर्सनल बात नहि करे देबै। ठीक है, जाओ, लेकिन भाभी साथे जायत भौजी। ई केना होतै? हाँ, तऽ हम संगे रहबै ना, गार्जियन छियै ने यौ। से अहाँके जेना तऽ भाभी गार्जियन संगे एलथि हँ, आ नहि तऽ हमहूँ हिनकर गार्जियन छियै ना। अहाँ लड़का छियै, ओ लड़की छथिन। से कहू शादी भऽ जेतै कि तऽ शादी हो जेतै तऽ लड़की के साथे साथे अहूँ जेबै? अरे शादी भऽ जेतै तऽ हम किया जेबै, से पहिले कहू। लेकिन अभी तऽ शादी नहि भेलै हन, अहाँके घर पर ना छियै, हम सब विदेश में थोड़ी छियै। आ बात करे दियौ, मन छै तऽ हमर देवर के। नहीं नहीं नहीं, साथे जेतै, हमर भाभी साथे जेतै। तो छोड़ दियौ, छोड़ दियौ, तऽ बातचीत करना एतै से बंद कऽ दियौ। हम सब नाश्ता कऽ के जा रहल छी। नहीं, से केना होतै? अहाँ बात करू ना, बात करला थोड़ी अहाँके मना करै छी। बात करू, लेकिन संगे जात एहिमे की दिक्कत है? देखियौ, रिएक्शन जोड़ै छै ना तऽ बहुत खोदिया पोदिया के पूछे पड़ै छै, साफ सुथरा पूछे पड़ै छै, आ ओहिके बाद रिएक्शन जोड़ै छै। तब कहै छथिन ई हमर भाभी भेल, ओ हमर भौजाइ भेल, ई हमर कनिया भेल, ई हमर बाबू भेल, ई हमर ससुर भेल, ई हमर भैंसुर भेल, कहै छै ने रिश्ता में। ताहिके दुआरे हम कनि नीक ढंग से पूछ लेबै जे अहाँ घर पर जेबै तऽ केना माय के मानबै, केना हमरा बाबू के मानबै, केना हमरा भैया के मानबै। जेना व्यवहार कयल जाइ छै तेना करथिन। केना करथिन? हमर घरो वाला हेबै, अखन घर वाला नहि छी ना। घरे वाला ना भे गेली, खाली सिंदूर नहि देली से ना। जाय दियौ, लेकिन साइड से अहाँ देखैत रहब की की करे, ताक झाक में रहब। ठीक है, हम इधरे छी। ठीक छै, हिनका बहिन के कहि दै छी। अच्छा सुनू ने, हाँ भऽ जाइ ने, बुझलियै? हम अहाँके एन्हरे छी, कुछ अथी करा तऽ एक बेर अहाँ आवाज खाली। लड़का चक्का नियर लगे, चक्का छै, एकर हम इलाज बढ़िआँ से करब। ठीक छै, जाउ, कोनो बात नहि। जल्दी बात करियौ। हाँ, एम्हर आ जाउ भौजी। हाँ, हम एम्हरे छी, जाउ ना अहाँ। बाजू। एते छिड़ियाइ छी, छिड़ियाइ छी किया तऽ? हम किया छिड़िया? देखियौ, अरे हम अहाँके पति होवे जा रहल छी, अहाँ हमर पत्नी भए जा रहल छियै, तऽ एहिमे छिड़ियाइके कोन बात छै? आँय, अहाँके भौजी केहन केहन बात कहै छला, कुटुम्बके सामने एना बाजतै? भौजी हमर गार्जियन छथिन, हम छोटे रहियै तऽ माय बाबू। मान लो गार्जियन छथि, मान लियौ तऽ माय जकाँ वएह हमरा पोसले पालने। सब चीज फाइनल भऽ गेलै, हर चीज फाइनल भऽ गेलै। हमरा बाबूके पसन्द भऽ गेलै, अहाँ हमरा मायके पसन्द भऽ गेलै, भौजाइके पसन्द भऽ गेलै, आ खास कऽ तऽ हमरा आओर पसन्द छी अहाँ। अहाँके जखने देखली ठोर न सुगा सनके तखने हमर मन फिदा भऽ गेल अहाँ पर। हँ, ओहिके खुश खुश भऽ गेली हम इतना एते न एते न। ओहिपर अहाँके हम पहिले सोच लेलहुँ न, एकटा गिफ्ट देले छी अहाँके। गिफ्ट तऽ बियाह के बादो दऽ सकै छियै ने? बियाह के बाद तऽ होबे करतै। अहिला गिफ्ट लेलहुँ हन, जरे 10 दिन अगर बनतै दिन तारीख के 20 दिन बचतै ताहे तक कम से कम ना अहाँ मिस कॉल देबै तऽ हम रिसीव तऽ करैत रहबै। हम मोबाइल नहीं रखै छी, ओहिके दुआरे तऽ अहाँ ला लेलहुँ हन ना। बियाह से पहिने हम नहीं लऽ सकै छी, भौजी से पूछऽ। एना नहीं करियौ, हमरा भौजी से पूछऽ पड़तै। भौजी से अहाँ की पूछबै? अभी के समय तऽ अहाँ जानबे करै छियै, पूछे वाला बात नहीं करियौ। भौजी तऽ अहाँके मना करिए देत कि रखू ना। खोलो के देखा दी छी। ई भेल अहाँके मोबाइल। हम चाहती रह तऽ अहाँके मोबाइल 12,000 वाला देती रह, 18,000 वाला देती रह, लेकिन एहिके दुआरे नहीं देलहुँ कि अभी के समय खराब है, ओहिपर बहुत कुछ लोग देख सकै छै। ताहिके दुआरे हम सिंपल अहाँके खाली बात करे ला नोकिया सेट दे रहल छी। कहू तऽ हम अहाँके मोबाइल डाल दू? डाल दू मतलब? माने जहाँ डालै छै ओतऽ डाल दू। बात नहीं समझ। अरे जेबी हमार जेबी में डालै छियै, औरत पर्स जेबी में डालै। जेबी नहीं होइ छै, औरत के पास जेबी नहीं होइ छै, लेकिन हमरा पता है ना कोन जेबी होइ छै। कोन जेबी होइ छै? आँय, कोन जेबी होइ छै? कोन जेबी होइ छै? ई जेबी होइ छै। दिमाग खराब है, दिमाग खराब है अहाँके, दिमाग खराब है। ब्लाउज में हाथ लगाबे। हाँ देखियौ भौजी, भौजी की भेल, की भेल? हम तऽ देखते छी। कोन जेबी न होइ छै अहाँके? तखन से तो लबरपन हम देखै चलियै। की भेल? ई मोबाइल हमरा भौजी देखियौ, हमरा पटाक दे, एक हाथ मार दे। क्या मार लिया अहाँ? भैया के बजा, भैया आ कतऽ गेली? आउ ना कमी रखो र। कथी भेलै? कथी भेलै? हम मारे छियै। कथी भेलै? तखन से सुनू, ई जखने से एलै हन तऽ एकर संस्कार देखलियै हन। ई साला पर तऽ हम पहिले बहुत गलत करै छलौ, उ करै छलौ, एना करै छलौ, ओना करै छलौ, ओहिना नहि क्या मारे छै अहाँ सब? भौजी, भौजी, भैया, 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 भौजी का कमीना कहाँ के? हमरा एकरा पर पहिले से डॉट होइ छल। ई आवारा गुंडा कतऽ से आबि गेल की पता नै। घुमा फिरा के बजे चलिया, मोबाइल ब्लाउज में घुसी आबै चली। जखने जखने एलै हन तऽ की कहलकै, एगो लड़की से हमरा चक्कर चलै छलै। हमरा तखनिये से डॉट होइ छल, ई ना करके बैठे, कखनियो ई ना करके। अच्छा चिखना कहै हमरा तऽ दारू शराब सब चीज पियै छलै, सब करम के भरल छलै, बुझलियै? ई फेकना काका के कोइ नहि सुझलै, हमरा ना सुझलै। कहलकै एहन लड़का करा दिया बड़ा गुंडा लड़का, बियाह कर, बियाह कर। नहि हम एहन बियाह करब, चलू घर जाओ जाओ।